कतऽ चलि देलही? आबै छी। घरमे एक रत्ती मन नहि लगै छौ तोरा? हँ? तऽ हम कथी करियौ घरमे? हमरा बुझल यऽ तू कतऽ जाइ छै। फेर ओहि छोरा मंगला से भेटा जाइ छै ने? हँ, नाक कान के कटबे नहि छै? तोरा चलते हम अपन शौक श्रद्धा जिंदगी तबाह कऽ लेली। तकरा बाद कते दुख काट के दोसर के चौका बर्तन कऽ के तब तोहर बियाह दान केलियौ नीक घरमे, आ से तू घरवाला के छोड़ के ओहि छौड़ा के पीछे पागल भेल छै। की मिलै छौ? की भेटै छौ? बाज ने। तोरा हम कहने रहियौ जे तू अपन जिंदगी बर्बाद कर ले। हाँ? तोरा से बड़ बहिन छी। हमर बियाह दान भेल रहे तऽ हम हमर धिया पुता भेल रहे तऽ हमर घर बसल रहे। हाँ, तऽ अपन शौक श्रद्धा हम जानि लेली तोरा खुशी के चलते कि हम कऽ के चलि जेबै बियाह दान तऽ माय बाबू नहि छी, एकरा के देखतै? तऽ नहि नहि कली तऽ अपना सुख ने न कली। हमरा की सुनबै छी रामायण हम कथा? अपना सुखे नहि केलियै कि हाँ, हम नहि जानै छी सब। तोरा लेल त्याग केलियै नहि एते बड़के हम कि तोरा खुशी भेटे। हाँ? अखनो सुधरि जो, सासुर चलि जो। घरवाला घरवाला से बढ़के किछु नहि होइ छै। हम बियाह दान नहि केलियै, लेकिन एहि चीजके हम एहसास कऽ सकै छी, महसूस करै छी। कहि देलियौ हमरा बेसी हमरा नसीहत दे के काम ना कर। ठीक, अपन काम कर तू। हम की करबे नहीं करबे हम ना जानबे। आज आइ तू हमरा बुद्धि दिया लगले? हाँ? तोरे जलन कथी ले पैदा होइ छौ दीदी हरदम? हाँ? जलन नहि पैदा होइ छै। गाँवमे चाँइ चाँइ भऽ गेल छै, हिनाइ होइ छै, शिकायत भऽ रहल छै। माय बाबूके मरलाके बादो हुनका नाम पर तोही नहि भऽ रहल छै। अब हिनाइ होइ तिनाइ होइ हम ना जानै छियै। हम कहलियौ ने तोरा एक सौ दिन समझा देलियौ, हम नहीं जेबो ससुराल। ससुराल नहीं जेबही? नहीं। एते दुख काट के, एते एते त्याग केला के बाद तोर बियाह दान के लिए एते खर्चा क के ओई घर में तू नहीं जेबही? नहीं, हम नहीं जेबो। सुन ना, अखनो सुधरि जो। तोरे लेल कहै छियै। एहि छौड़ा के संगे ना भेटा जाइ छै, एम्हर ओम्हर बौआइ छै। सब दिन एगो ने एगो आदमी हमरा कहऽ अबैया कि अहाँके बहिन के बियाह दान भऽ गेल, सासुर नहि जाइए, ओहि छौड़ा के पाछू पाछू एहि वन में देखलियै, एहि बाध में देखलियै। चल हट, ज्यादा अथी नहीं कर तू, हमारा दिमाग नहीं खराब कर। हरदम छोरा के की तू नाम ले छी बार बार? हाँ, हमार मर्जी छो, छोरा लग जाओ, केकरो लग जाओ। यह दिन देखेला तोरा हम एते खुशी देली। दिन तू देख। हमरा धक्का मारे छै? हाँ। तू हमरा धक्का मारे छै? तू हमरा छोड़ देबो? हाँ? तोरा की बुझाइ छौ? हाँ? कि तू अखन घर से चलि जेबै छोरा से भेट? हाँ, जाइबै। ई हुआ नहीं देबो, ई हुआ नहीं देबो, ई हुआ नहीं देबो। कहल छियौ ई हुआ नहीं देबो, हुआ नहीं देबो। तू चल के दिखा। देखिए, हम जाइ छियै। कतऽ जाइ, कतऽ जाइ छै, कतऽ जाइ छै से ने बजबै। कतऽ जाइ छै, कतऽ जाइ छै, कतऽ जाइ छै? हमरा मारबै, हमरा मारबै। तोरा चलते हम अपन जिंदगी तबाह कऽ लेली। तोरा चलते हम जिंदगी तबाह कऽ लेली अपन। तक करी सिला गवाल छै तू हमरा। हाँ? गाँव में हरेक तरह के सवाल उठैया हमरा पे। लोग रंग बिरंग के बात बजैया, की कारण रहे जे अपन बियाह नहीं करके एकर बियाह कर देलकै। चल अंदर चल। नहीं जेबो जो। नहीं जेबही? नहीं जेबो। नहीं जेबही? नहीं जेबही? नहीं जेबही? नहीं जेबही? हर हमेशा सासू के नाम पर एक देह में आग उठैया और छौरा के संगे एम्हर उम्हर बौआइत रहैया। की भेटै छौ गे? गे की भेटै? की भेटै? की भेटै? की भेटै? एते नीक से कऽ देलियै, एते नीक घरवाला कऽ देलियै, की भेटै छौ? चल अंदर चल, चल अंदर, अंदर चल, चल। छौरा से भेट। चल, नहीं जेबो। नहीं जेबही? नहीं जेबो। सुन। नहीं जेबो। देखियौ, मारि पीट तऽ देलियै, लेकिन तामसमे किछु कऽ नहि ले। देखिए कतऽ गेलै। कनै छी? हमर बहिन मारलक के न, बड मार हमरा। बाप रे बाप। तोरे से मिले ला आबै छलियो। तऽ हमर बहिन बड्ड मार मारलक कहै छै सएह घर जो तू एते दुख तकलीफ काटि कऽ तोहर बियाह केलियौ हन हम झाड़ू पोछा करि कऽ एगो एगो रुपैआ जमा केलहुँ तब तोहर बियाह केलियौ एते खर्चा करि कऽ तू सएह घर जो मंगलामे की रखल छौ जे दौड़ दौड़ जाइ छी तो छोरासँ मिलै लए आ मारि खा कऽ तब तोरा लग एलियौ ने। तू चुप। तोहर बहिन सब दिन से हमरा दुनू के प्यार के बीच में कांटा बनल है, बुझली? जहिया जहिया मतलब तू मिले ला आबै छी तहिया तहिया तोहर बहिन हर हमेशा खाली बिलानी के रास्ता कटे है। आ दुनू प्यार के बुझा मिले नहीं देतो, एक नहीं होय देतो। एते बुझली? दिन तक रास्ते काटे रोकबे कर, आइ काल्हि हरगिज न जाय देबो। ओहि खातिर पकड़ि कऽ मारैत मारैत हमरा तऽ शुरू करि देलको। लास्ट में जबरदस्ती भगलियो मुतसँ। तू चुप, हमरा पास आ गेल ना। सुन ना, हमरा पास एगो आइडिया है। की बोल? अगर तोरा बुरा नहीं लगो तो हम जे कहबो से करबी? ओ करबे, तू बोल न तू। ओकरा रास्ता से साफ कर। केना करबे? हमरा बुते हतै? केना करबे? तू हमरा पर खाली छोड़ दे ना। बगल में गाछी में जे है एकटा ओ झिनिया रहे है। अच्छा। बुझली? ओकरे तऽ चल। ओ मतलब मारो जाने है, सम्हारो जाने है। जेकरा पर जे कर देबी, सांप कटा देते, भूसप्पा धरा दे है या कोनो चीज पेश दे है, ओकरा मारि दे है। सही में? सही में। चल। अगर ई काम नहीं करबही तऽ अपना दुनू के कहियो नहीं मिले देतो। ठीक है, तू कहै छी जे खातिर हम से के छोड़ि कऽ एलियै। हाँ, जब तोरा से हमरा उ जुदा करते तो ओहन बहिन हमरा न चाही। डन भऽ गेलौ? हो, तू जे कभी हम करे ला तैयार छी। ठीक हो, लेकिन चल। तोरा बगैर हम न रहि पेबो। चल, तू हमरा साथे चल। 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 पूछि देलियै। हम जे छै से श्मशानमे जतेक देवी देवता छै सबके दऽ देलियै, सबके अराह दै छियै। भुरुक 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 जय देवी देवता, जय श्मशान, जय अस्पताल, जय नव देवी, आह, जय देवी देवता, जा आह आह जा। देख अपना दृष्टिसँ जकरा जे छै से बेहवला हेतै ओकरा जे छै से सही कऽ देबै। बेहवलाके कोढ़ीके काया देबै, निर्धनके धन देबै, बाँझीके पुत्र देबै, कुमारे कन्याके हम सोहागवती बनेबै। ओम ओम बान्हि देलियै। आब जे छै से ध्यानमे छी। चिंता नहीं करो, घबराऊ नहीं, खाली शांति से रहो। चल ना, शांति छी तऽ ध्यानमे छी। जगह शुरू करै छै। My Ram, my Ram, my Ram. भंग केले के? हमरा भंग केले? केकरा साहस भेलो हमरा भंग करे के? My Ram, हम छी। आइ तक कोई हमरा जे तपस्या में नहि भंग केलकै। अरे हम छी मंगला। मंगला? कानी सबके लऽ के नहि आबै छी अहाँके पास? अच्छा, तू छ मंगला? हाँ, हम छी। ई बात तऽ तोरा पहिले बताबे के चाही ने। हाँ। लागै छी माय राम। बता बता, तोरा जे छै की समस्या लऽ के अयले तू? समस्या देखियौ, ई हमर कन्या भेलै। कन्या भेलो? हाँ। तू तऽ किछु ही दिन पहिले तू कहले रहे जे हम कुमारे छी, हमरा शादी नहि भेलै, तऽ ई तोरा बियाह कहिया भऽ गेलौ? आ ई भऽ गेलै कनिया? माय राम। कनिया? एकरा से प्यार करै छलियै तऽ भऽ गेलै बियाह। प्यार? हाँ। ठीक छै, पहिले हमरा देव दृष्टिसँ पहिले हमरा अपना जे छै से ध्यानसँ देखऽ दे। सही तू शादी कऽ के अयली हँ। बैठ। देखऽ दे। जय देवी, जय देवी, जय। ई सही शादी केलकै हँ। अखन अहाँ जे छै सही आओर गलतके निचोड़ अहाँ आनि दिअ, प्रकट करू, प्रकट करू एहि बातके जे छै से अभी। झूठ झूठ, देख देख, तू एकरासँ प्रेम करै छीही? हँ, प्रेम करै छियै। झूठ किया तू हमरा लग बजली? एहि मसानी देवता लगे कखनो झूठ नहि बजबाक चाही। की कहऽ चाहै छी, बता बच्चा। देखियौ, हम दुनू आदमी एक दूसरे के प्रेम करै छियै, बुझलियै? एकर बहिन एकटा जे है बड़की, से बीच में कांटा बनल है। उ कांटा के हम साफ करे ला चाहै छियै। एहिके लेल हमरा जे करे पड़तै से हम करबै। बस इतना ही छोटा सा बात? हाँ, केनाहितो ओकरा दुनिया से उठा दियौ, चाहे सांप कटा दियौ, चाहे भूसप्पा कटा दियौ, आ चाहे जे करबाबै के अहाँ करबा दियौ, ओकरा दुनिया से उठा दियौ। लेकिन सुन, उ मरतै, हमर दुनू के चैन मिलतै आ दुनू आदमी ऐश मौज करबै। आ जब तक उ जिंदा रहतै, बुझियौ हमरा सबके बीच में कांटा रहतै बनल। बता बच्ची, सही बात छियै जे अभी बोललो? हाँ, सहिए कहैया। अच्छा, तऽ पता छौ, ई तऽ हम किछु नहि कहि सकै छौ। तू पहिले जे छै से देवीके आराध, आब ओ देवी अयथुन तखने बातके जे छै से डिटेल निकालथिन जे ओ की कहथिन, हँ आओर नहि। हम तऽ ओकर सेवका छियौ। बता बता, तू की जे छै से। मायराम। हँ, मायराम, खाता बहिए तऽ थोड़ी चलै छै जे देवता आबि कऽ डिटेल चुप निकालतै। चुप। एतऽ जे छै जेनाही जे छै से जमीन रजिस्ट्री होइ छै, तेनाही एतऽ जे बलि दै छै तऽ पहिले जे छै से खाता बही आर ओकरा जे छै कुण्डली देख कऽ तखने जाकऽ ओकरा जे छै से जीव एतऽ काटि कऽ आनै छियै आओर मारै छियै। तऽ जल्दी करू, जे करे के है जल्दी करू। जल्दी एगो देवीके आराध आराध। जय हो काली महारानी, आइए जग के तू छी कल्याणी। जय गे काली महारानी, जय गे काली महारानी, आइए जग के तू छी कल्याणी गे काली महारानी, गे काली महारानी, जग के तू त करै छी कल्याणी हे गे काली महारानी। काली के छियो, धोय काली के छियो, धोय काली के छियो, धोय काली के छियो, सत्य काली के छियो, सत्य काली के छियो। काली मैया छियै। काली मैया छियो। बता बता। गोर लगै छियै काली। गोर लगै छी काली मैया। बता। बाप रे बाप, काली जी के तऽ जी लाल रहे, लेकिन एकर जी कारी है। भऽ सकै छै लाल से काली चुप! भऽ गेल हेतै। छी श्मशान के छी, श्मशानी काली छियो। काली मैया, अहाँके तऽ सब दुखनामा कहिए देलहुँ हम दुनू आदमी। कनि ध्यान कल दियौ। ध्यान दियौ, कल जल्दी करू। हमरा सबका के कहली, तू हमरा बता। काली मैया। काली देखियौ। मैया, कहियौ ने अहाँ यौ। देखियौ, हम एक दूसरे के प्रेम करै छियै। हाँ। आ एकर बड़की बहिन जे है, बीच में दरार बनल है, ओकरा रास्ता से साफ करे ला हमरा कुछो करे पड़तै, हम करबै, बुझलियै? ओकरा दुनिया से उठा दियौ। दुनिया से? अच्छा, ई पहिले बता, ओकरा जे दुनिया से उठेबो, 1100 एतऽ परबा बलि देबही, तखने जे छै से ओकरा हम यौ, दुनिया से उठेबो। कोन देवता छियै यौ? 1100 कहाँ सुनलियै रे? 11 गो एगो करै छै, एगो पर एगो। चुप चुप, चाहे से अइले तहे चलि जो। माने जाहि 11 रास्ता से 11 गो अइले। देबै, रोज के रोज 11 11 देबै ने तऽ 1100। एक दिन में 1100 कतऽ से हम लेबै? सुनू ना माता, 11 11 गो देबै रोज के आँय? 11 11 गो देबही? हाँ। तऽ गुना कर ले, 11,000 पूरे के माता छै। गुना भाग नहि पढ़ू अहाँ। 1100 अहाँ कहलियै। 1100 कहलियै, हम 2100 देम परवा, लेकिन हमरा बहिन के रास्ता से हटा दू अहाँ। खत्म कर दो। ठीक छै, ठीक छै बच्ची। और खुश करबी देवी के? देवी के खुश करबी? हाँ माते। तोरा बहिन के जे हम मारि देबो तऽ फेर की देबही? कहली तऽ 1100 परवा देब, 11 और की 11 गो। देबही? और बोल। और अहाँके गोबर में सुनूर टिकुली सब चढ़ायब। ठीक छै, ठीक छै, आ इधर, इधर आ, इधर आ। ई अकेले एतै कि हमहूँ आइए? तू ओतै रह। चप्पल खोला दियौ माता। जाउ ने, चप्पल पहिने की भऽ जेतै? खाली ओहि पर अथी पर नहि जेबै, ओकरा अखाड़ा पर। अच्छा, अखाड़ा पर नहि जेबै। अचरा निकाल। जय काली, जय कलकत्ते वाली काली, श्मशान वाली काली, 56 करोड़ देवी देवता, जय काली, धस काली, जय काली। और सुन, सुन, ई तोरा हम दऽ रहल छियौ अक्षत। हाँ, अक्षत लऽ कऽ तू जाहिमे सँ फूल उठेबही, एने फूल तोरा उठतौ, ओने तोहर बहिनके मौत भऽ जेतौ। बच्चा, ई रख, रख। जय काली, जय काली, जय अंतर, जय काली, हाँ काली के। उठा, उठा। एतऽ जे छै घरके अशान्त करैके फूल छै, सै मारैके फूल छै, बाप मारैके फूल छै, भाय मारैके फूल छै, गर्लफ्रेंडके मारैके फूल छै और बहिनके मारैके फूल छै। आब तू उठबै छी माता फूल। आब कोन तू फूल उठेबही से तोरे जे छै सब धर्म। उठा, उठा, उठा। अशान्त, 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 अशान्त। की भेलै माता? की भेलै? कोन अनर्थ, अहाँ बताउ ने। की महानर्थ भेलै, अहाँ बताउ। बताउ ने माता। ओकरा जे दुनिया से साफ कऽ दियौ, एकर बड़की बहिन के। ला। बुझलियै? ला छतला, अब सिद्ध करै छियौ। लिअ। सिद्ध करै के साथ हम एकर बहिन के जे छै से मौत भऽ जेतौ। ई सब की भऽ रहल छै? आँय? तू के यहाँ छी? तक पहुँच गेलै। तू के छी? देखली इधर। तू के? हम ओकर बहिन छी। बहिन? जान छोड़तै। कहलियौ ने, बिलाइ नहि तऽ रास्ता काटतौ। ई तोहर बहिन छियौ? हाँ, हमर बहिन छै। बहिन? हाँ? ई बहिन तऽ तोरा मरबाबै लए आयल रहो। हाँ? हमरा? हाँ, तोरा, यानी कि जानसँ तोरा जे छै हत्या करै लए आयल रहो। एतऽ हमरा हाथे देखै छी, एक साथ कयलको, दोसर साथमे फूल उठेलको आ तेसर साथमे हम ई अक्षत दै लए जा रहल छलियौ। अक्षत ओकरा आँचरमे गिरैके साथ तोहर प्राण निकलि कऽ हमरा पास चलि अयतौ रहए। नहि, एहन नहि भऽ सकै छै। हमर बहिन हमरा मरबाबऽ लए किया एना करतै? हमरा जान से मारऽ के कोशिश किया करतै? पूछ। की बजै छी? कहना झूठ छै ई सब। सच छौ, ठीके कहै छौ, जे कहै छौ से सच छै। हाँ। की बाजि रहल छै तू? ठीके बाजै छियौ। हमरा परवरिश में एहन की कमी रहि गेल? हमर प्राणे लेबऽ के रहू तोरा तऽ तू खुशी खुशी मंगने रहते, हम खुशी खुशी दऽ दितियौ। अगर तोरा हमरा प्राणे से हमर जाने लऽ लेबे से तोरा खुशी भेटै छौ तऽ तू अपना हाथ से हमर जान लऽ ले, हमर गला घोट दे, लेकिन ई की करऽ आयल छै तू? तोरा बार बार जब कहै छियौ, हम मंगला के सिवा और कहीं नहीं जा सकै छियौ, तू हमर जबरदस्ती बियाह दोसर करा देले। जब तू बुझै छी हम मंगला के बिना एक पल नहीं रह सकै छियै, तोरा तू हमरा रास्ता में किया आबै के कोशिश करै छी? तोरा रास्ता में नहीं अबै छियौ। तू जे रास्ता पर चलल छै ने, ओकरा रास्ता नहीं कहै छी। तोरा बार बार कहै छियौ, हमरा ससुराल के नाम नहीं लेल कर हमरा बीच में। चुप! तखनसँ ई तू जे छै से कहानी एतऽ जे छै से श्मशान मैया लगन तू किया श्मशानी लगन तू आबि कऽ कहि रहल छै? तोरा तऽ एक बात पता छौ, अगर छोट बहिन हो या बाल बच्चा हो या कोई भी हो, संसार के कोई भी व्यक्ति हो, अगर जाहिमे ओ खुशी रहऽ चाहै छै, ओकरा वही में तू खुश रख। नहि तऽ दू सत भेल छौ आ तेसर सतमे महा जे छै से यहाँ विकराट रूप भऽ जेतौ। बता की कह चाहै छी? ठीके कहलियै, शायद हमरे से गलती होइ छलैया जे एकरा दुनूके बीचमे एलियै, लेकिन एकरा खुशी लेल हम अपन जिंदगी तबाह कऽ लेलहुँ। हर एक के खुशी पे एकरा दुख पे नजर रखलियै। तू अब फैल से रह, ठीक? कभी जिंदगी में अब वापस न अबू हम घर। चल। सुन न, सुन न। सुन, की तू ओकर देखै छी? छोड़ ओकर आशा और तू अपन जिंदगी के सोच। तू हम अपना जिंदगी के बारे में तऽ किछु सोचबे नहि केलियै। किछु नहि सोचेला? छोट बहिन छी हमर। छोट बहिन? ओकरा खुशी लेल सब किछु केलियै। यानी कि तोरा एखन तक बियाह नहि भेल हन? नहि केलियै बियाह। माय बाबू मरि गेलखिन, तकरा बाद हमही ओकरा पोसलियै पाललियै, नीक जकाँ बियाह केलियै, अपन बियाह नहि केलियै। नहि केले हन? लेकिन ई श्मशानीके तरफसँ तोरा हम जे छै से ओकरोसँ अच्छा जे छै से जिन्दगी तोरा हम दऽ रहल छियौ फूल। अच्छा तू जो जे तोरा जिन्दगी भेटतौ। जो आ ई फूल लऽ कऽ जो, सुति उठि कऽ तू घरसँ निकलिहे आ जे तोरा नजर पड़तौ ओकरासँ तोरा जे छै से बियाह भऽ जेतौ आ ओ व्यक्ति हेतै राजकुमार, तू राजकुमारी बनि जइहे। ले ले आ जो, जो खुशी खुशी से जो बच्ची, जो। जाय श्मशानी बाबा, हम जाइ छी, जा।